टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरे। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। आदि में बचन छलौं, बचनक संग छलौं। बचन सँ सब किछ आही बनेलौं, बचन सँ हमरा उद्धार करू। हे परमेश्वर, हे यीशु राजा, विनती हमर स्वीकार करू। हे परमेश्वर। आजुक दिन हमरा सब एजेकेल के पोथी के 25 अध्याय में पहुंच गेल छी। एकर अर्थ यह भेल कि आजुक दिन हमरा सब एहि पोथी के 25 अध्याय के अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। अध्याय 25 सँ लऽ कऽ अध्याय 32 धरि एहि बातक बतावल गेल अछि कि ई तऽ नव प्रभाग में अहाँक आनैत अछि और ई इसराइली राष्ट्र के लग पासक के राष्ट्र के विषय में भविष्यवाणी करैत अछि। अब आजुक परिप्रेक्ष्य में ई राष्ट्र सब एहि धरती पर तऽ नहि अछि आ जे भविष्यवाणी ओहि काल में कयल गेल छलैक ओहि भविष्यवाणी के एखनो पूर्ति होइत हमरा लोकनि देखैत छी, किएक तऽ ई राष्ट्र सब अब धरती पर कतौ नहि अछि। अर्थात ओ राष्ट्र सब एहि धरती पर सँ बिला गेल अछि, किएक तऽ पिता परमेश्वर एहि राष्ट्र सभक के प्रतिपक्ष में भविष्यवाणी कयने छलाह। ओ अपन बातक बड़ खास बना देने छथि कि परमेश्वरक पवित्र वचन आजुओक युगमे ओतबे सत्यापित गप कऽ रहल अछि जतेक ओहि कालमे कयल गेल छलैक, जाहि कालमे ओ अपन बजनिहारके एहि बातक अधिकार देने रहथि कि अहाँ हमर वचनक लिखियौक। नबूकदनेस्सर ओ अपन बातक कहैत छथि, ओ एहि बातक एहिठाम प्रमाणित सेहो करैत छथिन। एहिठाम धरती पर एजेकियल नगरी के और इजरायली राष्ट्रक लोकक विषय में भविष्यवाणी कऽ रहल छलाह। आब ओ झूठा भविष्यवक्ता और हुनक बातक ऊपर विश्वास करऽवला लोकक के प्रति बाजि रहल छथि कि अहाँ सब सावधान भऽ जाउ, एहि तरह के मिथ्यावादी भविष्यवक्ता सभक के भविष्यवाणीक ऊपर विश्वास नहि करब। ओ सोझ गपमे बाजि रहल छथि कि हिनका सभक ऊपर विश्वास नहि करू आ नहि तऽ अनेरे तकलीफमे पड़ि जायब। जे भविष्यवाणी ओ सब कऽ रहल छलाह वा कयने छलाह ओहिमे सँ एको रत्ती बात आगाँ जा कऽ पूर्ण नहि होइत अछि। आब नबूकदनेस्सर अपन जेना समेत आबि रहल छथि आर ओ सम्पूर्ण इस्राएली राष्ट्रके चारू दिस अर्थात यरूशलेम नगरीके चारू दिससँ विनष्ट करबाक लेल घेर नेने छथि। दोसर बेर आर एहि बातक सुनियौक। आब नबूकदनेस्सर अपन समस्त सेना सहित, साज सज्जा सहित सम्पूर्ण यरूशलेमके घेर नेने छथि आर यरूशलेम नगरीके नष्ट करबाके पूर्ण रीतिसँ तैयारी कऽ देने छथि। किएक तऽ जाहि बातक भविष्यवाणी एजेकियल कयने छलाह ओ पूरा भेलैक आर झूठा भविष्यवक्ता सब लजा गेलखिन, अर्थात हुनका लाज भेलनि आर हुनका द्वारा कयल गेल भविष्यवाणी पूर्ण नहि भेलैक। एहिठाम हमरा लोकनि ऐतिहासिक पृष्ठभूमिमे देखैत छी कि जाहि बातक भविष्यवाणी एजेकियल कयलथि ओ भविष्यवाणी हुनके कालमे पूर्ण भेलैक आर झूठा आ मिथ्यावादी जतेक भविष्यवक्ता सब छलाह ओ बहुत बहुत लज्जित भेलाह। एहि विषय पर एहि अध्ययनमे बड्ड जोर देवल गेल अछि आर तकरा बड्ड रुचिकर ढंगसँ, बड्ड जबरदस्त रुचिकर ढंगसँ समाद देवल गेल अछि। आमोनी सभक प्रतिपक्षमे भविष्यवाणी। आमोनी लोकक आरम्भ वा आवर्तन सेहो अनवरत होइत अछि। जहन लूत आर हुनक युवा बेटीक बीच सम्बन्ध क देखावल गेल छलैक। उत्पत्ति के पोथी तकर 19 अध्याय 33 पदसँ लऽ कऽ 38 पदमे हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। ओहि पदक एहिठाम पूर्ण होइत हमरा लोकनि देखैत छी जाहि बातक भविष्यवाणी ओहि कालमे कयल गेल छलैक। एकर अर्थ इएह भेलैक कि जतेक बातक भविष्यवाणी प्रभु कयने छलाह ओ सभटा पूर्ण भेलैक आ जे भविष्यवाणी अखन धरि पूर्ण नहि भेल अछि ओ भविष्यवाणी सब पूर्ण होबयवला छैक। हुनका सभक देश मृत सागरक कछार पर अवस्थित रहनि आ प्रभु कहलनि ओ सब नबूकद नसरक लेल साकार भऽ रहल छथि आ हिसाब किताब करबाक लेल तैयारी कऽ रहल छथि, मुदा ओ आबि कऽ हिनका सभक पूर्ण रीतिसँ नष्ट कऽ दैत छनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि इसराइली राष्ट्रके लग पासमे अर्थात पड़ोसी राष्ट्र सबमे ई बात भेलैक आर ओहो सब नष्ट भेलाह, किएक तऽ ओ सब सेहो परमेश्वरक प्रतिपक्षमे पाप कयने छलखिन। जेनाकि हमरा लोकनि जानै छी कि प्रभु परमेश्वर व्यक्तिगत रूपेँ सब मनुख जातिके संगे न्याय करताह, चाहे ओ केओ किएक नहि रहैक बा ओ कतौ लुका कऽ छुपा कऽ किएक नहि रहथि। आब परमेश्वर हुनका सभक विरुद्धमे देवल गेल न्यायक वास्तविक कारणक बता रहल छथि। आर अम्मोनी सभक कहियौक जे प्रभु यहोवाक वचन सुनियौक। प्रभु यहोवा एना कहैत छथि, किएक तँ जहन हमर पवित्र स्थान अपवित्र कयल जाइत रहैक तहन इस्राएलक घराना उजाड़ल जा रहल छलाह बा यहूदाक घराना अपन देशसँ निकालल जा रहल छलाह, तहन अहाँ हुनका विरुद्धमे महा आवाज कयने छलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी एजेकेलक पोथी 25 अध्यायके पद 3 मे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ एहि बातक देख सकैत छी एजेकेलक पोथी 25 अध्यायके पद 3 मे आ तकरा बाद पद 4 मे। हमरा संगे अहाँ देखियौ पद 3 के, आर अम्मोनी सभक कहियौक जे प्रभु यहोवाक वचन सुनिक। प्रभु यहोवा एना कहैत छथि, किएक तऽ जहन हमर पवित्र स्थान अपवित्र कयल जाइत रहैक तहन इस्राएलक घराना उजाड़ल जायल रहैत बा यहूदाक घराना अपन देशसँ निकालल जा रहल छलाह, तहन अहाँ हुनका विरुद्धमे आहा आहा कयलहुँ हेँ। अमोनीक एहि बातक ज्ञान बा जानकारी देवल जा रहल छनि कि अहाँ सबके किएक उजाड़ल जा रहल अछि। अर्थात इस्राएली तऽ उजाड़ल जेबे करताह, किएक तऽ ओ सब हमरा विरुद्धमे दुष्टताक काज कयलथि, ओ हमरा विरुद्धमे पाप कयलथि, मुदा अहूँ हुनका पाप करब हुनका साथ देलियनि, तैँ अहूँ उजाड़ल जायब और अहूँ नष्ट कयल जायब। बड सावधान रहबाक जरूरत अछि कि जँ केओ पाप कऽ रहल छथि तऽ हुनका पाप करऽमे हम वा अहाँ सहयोग नहि दियौक। अहू बातसँ लोक प्रभुके न्यायक जोग बनि जाइत छथि। प्रभुक न्यायक जोग बनैसँ नीक इएह रहत कि जे पाप कऽ रहल छथि हुनका पाप करबाक लेल कहियो सराहना नहि करियौक आ नहि हुनका कहियो बढ़ावा दियौक कि हँ जे अहाँ कऽ रहल छी बड नीक अछि। यिर्मयाहक पोथी 49 अध्याय के 6 पद में एहि विषय पर हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकने छी आ ओहूठाम एहि बातक विषय में बताओल गेल अछि। आ वएह लोक अम्मोनी सभक सेहो दासत्व में लऽ गेल छलाह। आर ओ एहि बातक बता रहल छथि जे परमेश्वरक न्याय हिनको सभक पक्ष में भऽ जेतनि वा होबयवला छनि। तेँ हम अहाँक विरुद्धमे हाथ उठेलहुँ हेँ। हम अहाँक जाति जातिक अधीन कऽ देब, जाहिसँ ओ अहाँक लूट लेक। हम अहाँक जाति जातिमे सँ काटि देब आओर देश देशमे सँ मिटा देब। हम अहाँक सत्यानाश कऽ देब। एहि तरह अहाँ बुझि जायब जे हम यहोवा थिकहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम प्रमाण देखैत छी एजेकेलक पोथी 25 अध्याय के पद 7 मे। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ एहि बातक पढ़ि कऽ देख सकलहुँ हेँ। हमरा संगे एक बेर देखियौ एजेकेलक पोथी 25 अध्याय के पद 7। तेँ हम अहाँक विरुद्धमे हाथ उठेलहुँ हेँ। हम अहाँक जाति जातिक अधीन कऽ देब, जाहिमे सँ अहाँक लूटि लेक। हम अहाँक जातिमे सँ काटि देब आओर देश देशमे सँ मिटा देब। हम अहाँक सत्यानाश कऽ देब। एहि तरह अहाँ बुझि जायब जे हम यहोवा थिकहुँ हेँ। एहि तरह पिता परमेश्वर अमोनी सभक बता रहल छथि कि अहाँक हम मिटा देब, अहाँक हम सत्यानाश कऽ देब, जाहिसँ अहाँ ई बुझि जायब जे हम ही यहोवा थिकहुँ हेँ। आब एहि बातक बाद ओ मोआबक विषयमे, मोआबक प्रतिपक्षमे भविष्यवाणी करैत छथि। एकर मतलब इएह भेलैक कि जतेक लोक प्रभुके प्रतिपक्षमे उद्घोषणा करताह, प्रभुके प्रतिपक्षमे बवाल करताह, हुनक न्याय होबेटा करतनि। मोआबी सब अम्मोनीक अपेक्षा कने बेसी सभ्य लोग सब छलाह, मुदा ओ सब सेहो अनैतिक सम्बन्धक कारणे उपेक्षित रहथि। लूत के विषय मे हमरा लोकनि जानैत छी जे सम्बन्ध उचित नहि छल। ओतऽ बताओल गेल छलैक, तैं ओतऽ अर्थात हुनका सभक नाश भेलनि। दोसर गप मे ओ सब प्रभु के प्रतिपक्ष मे पाप कयने छलाह, तैं हुनका सभक नष्ट भेनाइ सेहो जरूरी छलनि। उत्पत्तिक पोथी 19 अध्याय 33 पदसँ लऽ कऽ 38 पद धरि एहि बातक देवल गेल अछि, देखावल गेल अछि। ओतऽ अखनो एहि बातक पढ़ल जा सकैछ। मोआब इसराइलीक पूर्ण पूर्वी कछार पर छलैक। दोसर गपमे मोआब इसराइली राष्ट्रक पूर्वी कछार पर रहैक, मुदा ओ सब मृत सागरक उत्तरी कछार पर छलाह। ई वएह स्थान छल जतऽसँ रूत, जे एकटा मोआबी कन्या छलीह, घुरि कऽ आयल छलीह। ओ राजा दाऊदक पूर्वजमे सँ एक छलीह, आ यैह बात हुनका प्रभु यीशुक पुरखा बना दैत अछि वा हुनका श्रेणीमे आनि दैत अछि। मुदा ओ वस्तुतः तँ इस्राएली नहि छलीह। मुदा इस्राएली सभक संगतिमे आबि कऽ प्रभुक प्रेमक बुझि कऽ, हुनक पवित्रतामे बुझि कऽ एहि बातक करनाइ आरम्भ कऽ देने छलीह। ध्यान दियौक, परमेश्वर किएक मोआबी सभक न्याय करताह? एहि बातक विषयमे हमरा लोकनि एहिठाम एजेकेलक पोथी 25 अध्यायके 8 आ 9 पदमे देख सकैत छी। मोआबक प्रतिपक्षमे भविष्यवाणी। प्रभु यहोवा एना कहैत छथि, किएक तँ मोआब और सेईर कहैत छथि जे देखियौक, यहूदाक घराना तँ अन्य जातिक जकाँ भऽ गेल छथि। तैँ देखियौक, हम मोआबक कछार परहक सीमावर्ती नगरीक अर्थात् बेत-यासीमोत, बल-मोन और किर्यातैम क जे देशक शिरोमणि छथि, खोलि देब। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख सकलहुँ हेँ जे केलक पोथी 25 अध्यायके 8 आ 9 पदमे। हमरा संगे देखियौ 8 आ 9 पदके। प्रभु यहोवा एना कहैत छथि, किएक तँ मोआब और सेईर कहैत छथि जे देखियौक, यहूदाक घरानाक अन्य जातिक जकाँ भऽ गेल छथि। तैँ देखियौक, हम मोआबक कछारी परहक सीमावर्ती नगरीक अर्थात् बेत यशीमोत, बालमोन और किर्यातैम क जे देशक शिरोमणि छथि, खोलि देब। एहि तरह हमरा लोकनि प्रभुक न्यायके देखैत छी कि किएक मोआबके प्रतिपक्षमे भविष्यवाणी भेल, किएक पिता परमेश्वर मोआबके प्रतिपक्षमे न्याय करऽ जा रहल छथि। ओ सब पाप करऽमे इस्राएलीके साथ देलनि, ओ सब स्वयं पापी भऽ गेलाह। तैँ परमेश्वर व्यक्तिगत रूपेँ सब मनुख जातिक संगे न्याय करताह, ई नहि कि पारिवारिक रूपेँ, ई नहि कि देशक रूपेँ। देशक रूपेँ, परिवारक रूपेँ ओ न्याय तऽ अवश्ये करता, मुदा व्यक्तिगत रूपेँ सेहो ओ न्याय करताह, जेनाकि हमरा लोकनि एजेकेलक पोथीमे एहि बातक देख रहल छी। ओ कहलनि कि जँ पाप पूत कयने छथि तऽ सजा पूतेके भेटतनि, पिताके नहि भेटतनि, आ जँ पाप पिता कयने छथि तऽ सजा पिताके भेटतनि, पुतहके नहि भेटतनि। एदोमक प्रतिपक्षमे सेहो भविष्यवाणी होइत अछि। एदोम एकटा एहन देश अछि जे यीशुसँ आबैत अछि, अर्थात यीशुक परम्परासँ उत्पन्न भेल छल। हुनक आरम्भ उत्पत्तिक पोथी 25 अध्यायमे देखल जा सकैछ। ओ दियाह जे एकटा छोट पोथी अछि, ओहि पोथीमे एदोमक प्रतिपक्षमे न्यायक देखाओल गेल अछि। आर चट्टानक नगरीक जे पेट्राक विषयमे सेहो बताओल गेल अछि। परमेश्वर एदोमक न्याय किएक करताह, एहि बातक कारण, एहि बातक विषयमे गम्भीर कारण ओ बता रहल छथि कि ओ किएक एदोम नगरीक न्याय करऽ जा रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि यरूशलेमोके लगपासक जे दोसर देश सब छल, जे सब पाप कयने छलाह प्रभुके प्रतिपक्षमे, हुनको सभक प्रतिपक्षमे परमेश्वर अपन न्याय देखाबऽ जा रहल छथि, अपन न्याय करऽ जा रहल छथिन, अर्थात हुनका सभक प्रतिपक्षमे न्याय सेहो भेल जा रहल अछि। जे केओ पाप कयने छथि हुनका प्रतिपक्षमे अवश्यक परमेश्वरक न्याय हेतैक। एदोमोक प्रतिपक्षमे भविष्यवाणी। प्रभु यहोवा एना कहैत छथि, किएक तऽ एदोमक बदला लऽ कऽ यहूदाक घरानाक विरोध कयलाह और एहि तरह बदला लऽ कऽ बड पैघ दोखी ठहरलाह। तेँ प्रभु यहोवा एना कहैत छथिन, एहि तरह हमरा लोकनि एदोमोक प्रतिपक्षमे भविष्यवाणीके सुनि रहल छी जे एजेकेलक माध्यमसँ पिता परमेश्वर एहिठाम बाजने छथि। तेँ प्रभु यहोवा एना कहैत छथि, हम अपन हाथ एदोमक दिस बढ़ा कऽ हुनक मनुख और पशु दुनूक नाश कऽ देबनि आ तकरा उजाड़ि देबैक। ओ तमामसँ लऽ कऽ दादान धरि तलवारसँ मारल जयताह। दोसर गपमे ओ तामानसँ लऽ कऽ दादान धरि तलवारसँ मारल जयताह। एजेकेलक पोथी 25 अध्यायके 12 आ 13 पद एहि बातक सत्यापित करैत अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहूँ पढ़ि कऽ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। हुनक चुनल प्रजा कोनाक सताबल जायत, किएक सताबल जायत, ई किएक हैत? किएक तऽ ओ सभ परमेश्वरक प्रतिपक्षमे पाप कयने छलाह आ पापक संगे परमेश्वर कहियो समझौता करबाक लेल तैयार नहि छथिन। किएक तऽ ओ सभ पाप कयलाह और परमेश्वरक न्याय आसनक सन्मुखमे हुनका सभ गोटेके ठाढ़ होबऽ पड़लनि और ओ सभ एहि संसारसँ विलीन भऽ गेलथि। तकरा बाद आगाँ हमरा लोकनि देखैत छी फिलिस्तीनीके प्रतिपक्षमे भविष्यवाणी। प्रभु एना कहैत छथि, फिलिस्तीनी सब प्रतिशोधक भावनासँ काज कयने छलाह और अपन युग युगक शत्रुताक कारणे घृणासँ भरि कऽ बदला नेने रहथि। एहि द्वारे प्रभु यहोवा एना कहैत छथि, देखियौक, हम फलिस्ती सभक विरोधमे हाथ बढ़ा कऽ ओहि तरह कऽ देबनि, हम कारेत सभक मिटा देब और समुद्र तटक बचल लोकक नाश कऽ देबैक। एहि बातक हमरा लोकनि एजेकेलक पोथी 25 अध्याय के 15 आ 16 पद में देख रहल छी। एहिठाम पिता परमेश्वर एहि बातक के प्रमाण दऽ रहल छथि कि जे केओ हुनका प्रतिपक्ष में पाप करतथि हुनका प्रतिपक्ष में न्याय तऽ हेबे करतैक, एहिमे संदेह नहि। परमेश्वर न्यायी छथि, ओ न्याय करऽ जा रहल छथि। हम कड़ाइक साथ हुनका सभसँ महाप्रतिशोध लेब, और जहिया हम हुनकासँ बदला लेब तहन ओ बुझि जेताह जे हम यहोवा थिकहुँ हेँ। एजेकेलक पोथी 25 अध्याय के 17 पद एहि बातक कहैत अछि, हम कड़ाइक साथ हुनका सभ संगे प्रतिशोध लेब, और जहिया हम हुनकासँ बदला लेब तहन ओ बुझि जेताह जे हम यहोवा थिकहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देख सकैत छी एजेकेलक पोथी 25 अध्याय के 17 पदमे। आब फलिस्तीनी सब सेहो एहि स्थान पर नहि जा सकैत छथि, ओ सब ओतऽ सँ गायब भऽ गेल छथि। ई भविष्यवाणी हुनका सभक लेल भेल रहनि, अर्थात हुनका सभक लेल कयल गेल रहनि। वास्तविकतामे हमरा लोकनि देखैत छी कि जाय जाय देशक प्रतिपक्षमे भविष्यवाणी भेल रहैक, जाय जाय देशक प्रतिपक्षमे परमेश्वर भविष्यवाणी कयने छलाह, हुनका सभक परमेश्वर नाश कऽ देलनि। प्रभु कहियो अपन भविष्यवाणीसँ, अपन वाचासँ पाछाँ हटऽवला नहि छथि। एजेकेलक पोथी 25 अध्याय के 17 पदके हमरा संगे एक बेर देखियौक। हम कड़ाईके साथ हुनका सबसँ महाप्रतिशोध लेब और जहिया हम हुनकासँ बदला लेब तहन ओ बुझि जेताह जे हम यहोवा थिकहुँ हेँ। एजेकेलक पोथी 25 अध्याय तकर 17 पद एहि बातक बड़ स्पष्टताक साथ एहिठाम कहैत अछि। आब फलिस्ती सब जे ओहि स्थान पर नहि छथि, ओ सब ओतऽसँ गायब भऽ गेल छथि। ई भविष्यवाणी हुनका सभक लेल कयल गेल रहनि से पूरा भेलैक। तहन वास्तवमे पूरा भऽ चुकल अछि। अहाँ बाजि सकलहुँ हँ कि पवित्र पोथी बाइबलक के बहुत भविष्यवाणी जे पूरा होबऽवला छलैक से पूर्ण भऽ गेलैक आ जे किछु बाँकी अछि से पूरा होबऽवला अछि। अर्थात एहिठाम हमरा लोकनि यरूशलेमके प्रतिपक्षमे अन्तिम भविष्यवाणीके देख रहल छी जे 24 अध्यायमे अछि आ तकरा बाद 25 अध्यायमे अछि। एहि तरह पवित्र पोथी बाइबिल एहि बातक बताबैत अछि कि अहाँक जे किछु करबाक अछि से अहाँ करू आ नहि तऽ अहाँ नहि करियौक। यैह एजेकेलक भविष्यवाणीके ओ सब ऐतिहासिक घटनामे देख रहल छथि आ हिस्सा लऽ लेने छथि। ई तऽ बड साफ भऽ जाइत अछि वा साफ भऽ गेल अछि कि जतेक राष्ट्र प्रभुक विरोधमे काज कयने छथि ओ सभटा राष्ट्र एहि संसारसँ विलीन भऽ जेतैक, किएक तऽ प्रभु परमेश्वर एहि बातक प्रमाण एहिठाम एजेकेलके पोथीमे देने छथिन। अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि जतेक संसारक लोक प्रभुक प्रतिपक्षमे पाप करताह, परमेश्वर हुनका संगे न्याय करतथि आर हुनक न्याय भऽ जेतैक। प्रभु न्यायी छथि, ओ अनेरे केकरो छोड़ऽवला नहि छथि, किएक तऽ परमेश्वर एहि बातक देखौने छथिन कि हम न्यायी छी आर हमर न्यायके केओ एम्हर ओम्हर नहि कऽ सकैछ। प्रभु एहि बातक सात्विक प्रमाण एहिठाम प्रकट कयने छथि। जेनाकि हमरा सब देखने छलहुँ हेँ कि फलिस्तीनीके प्रतिपक्षमे जे भविष्यवाणी भेल छल से पूरा भेल। प्रभु जेना कहलखिन कि हम हुनका सभक संगे न्याय करबेक, ओ हुनका सभक संगे न्याय केलथि। प्रतिशोधके भावना प्रभुके मनमे नहि रहैत छनि, मुदा ओ किएक प्रतिशोध लेलखिन ई अहाँ बाजि सकैत छी। विद्वान सब कहैत छथि, अर्थात पवित्र पोथीके महान विद्वान सब कहैत छथिन कि परमेश्वर कहियो प्रतिशोध लेबऽवला प्रभु नहि थिकाह, मुदा ओ तऽ न्याय करैत छथि। अर्थात ई परमेश्वरक न्याय छलैक, ई परमेश्वरक के प्रतिशोध नहि छलैक। आर अपन युग युगक शत्रुताक कारणे जहन ओ घृणासँ भरि गेल छलाह तहन ओ बदला नेने रहथि। एहि द्वारे प्रभु यहोवा एना कहलनि, देखियौक हम फलिस्ती सभक विरोधमे हाथ बढ़ा कऽ आ हुनका सभक मिटा देब और समुद्रक कछारक जे बचल लोक सब छथि हुनका हम नाश सेहो कऽ देबैक। एहि तरह हमरा लोकनि प्रभुक ओहि बातक देखैत छी जे सत रूपेँ प्रमाणित तऽ नहि होइत अछि, अर्थात जे सत रूपेँ अखन तऽ नहि देखल जा सकैछ, मुदा ओ सब राष्ट्र आब एहि धरती पर कतहु नहि अछि, ई बात प्रमाणित अछि। तहन बहुत लोक कहैत छथि कि यो भऽ सकैछ कि पवित्र पोथीमे ई राष्ट्र सब एकटा काल्पनिक राष्ट्र हेतैक। जहन हम विश्वास नहि करैत छी तहन ई बात सत्य नहि भऽ सकैछ। परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि हमरा सब गोटेक विश्वास करबाक अछि, हमरा सब गोटेक ई बात मानबाक अछि कि प्रभु हमरा सबसँ प्रेम राखैत छथि। तहन प्रतिशोधके भावना नहि, मुदा नीक भावना राखि कऽ प्रभुके सन्मुखमे जयबाक काज अछि। हुनका सबसँ महा प्रतिशोध प्रभु लेता से नहि, ओ अपन न्याय करताह, किएक तऽ प्रभु प्रतिशोध लेबऽवला नजरिया नहि राखैत छथि आ नहि एहि तरहक नजरि हुनका लगमे छनि आ नहि एहि तरहक कोनो भाव हुनका मनमे छनि, किएक तऽ प्रभु सर्वशक्तिमान छथि, हुनका केकरोसँ डेराबैके आवश्यकता नहि छनि। तहन ओ एहि बातक किएक नहि बुझताह कि हम तऽ न्याय कऽ रहल छी। जे पाप करता परमेश्वर हुनका संगे न्याय करतनि। प्रभु नहि चाहैत छथि कि ओ केकरो संगे एहि तरहक कोनो व्यवहार करथि, मुदा हुनका एहि तरहक बात करऽ पड़ैत छनि, किएक तऽ ई प्रभुके न्यायक बात अछि, किएक तऽ ई प्रभुक न्यायक विधा अछि, किएक तऽ प्रभु एहि नियमके बनौने छथि कि जँ केओ पाप करताह तऽ हम हुनका प्रतिपक्षमे न्याय करबनि। एजेकियल एहि बातक बड़ स्पष्ट कऽ रहल छथि, किएक तऽ एजेकियलक संगे प्रभु परमेश्वर बात कऽ रहल छथिन कि अहाँ अपन लोकक बाजि दियौक कि अहूँ सभक संगे न्याय हैत। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ कि जाय जाय स्थान पर लोक पाप कयलथि, जाय जाय वंशक लोक पाप कयलथि, परमेश्वर हुनका संगे न्याय केलखिन। तैँ हम बाजि रहल छी आ विद्वान सब बाजि रहल छथि कि व्यक्तिगत रूपेँ सब मनुख जातिक संगे परमेश्वर न्याय करताह। ई भविष्यवाणी हुनका सभक लेल भेल छनि आ एहि बातक वास्तविकतामे हमरा सब गोटेक ई बातक देखबाक अछि जे पुरना नियमक कालसँ लऽ कऽ अखन धरि अर्थात यीशु मसीहके काल धरि एहि संसारमे होबयवला अछि। प्रभु यीशु मसीह एहि संसारमे दोसर बेर अबैया छथि, ओ एहि संसारमे आबि रहल छथि। ई संसार हुनके छनि। वास्तवमे प्रभु यीशु मसीहके छोड़ि कऽ आर दोसर केओ मनुख जातिके न्याय नहि कऽ सकैत छथि। सम्पूर्ण जातिके न्याय करबाक लेल एहि संसारमे आबि रहल छथिन। अब हमरा विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ हमर विदा होइके बेरा भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँ सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाक लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।